एगो उनकर 2.5 साल बीत गेलै। बैसाख 79 बैसाख 30 गते निर्वाचन भेल रहै, है ना। आइ 2.5 साल मोटा मोटी भऽ गेलै। उनकर एगो उपलब्धि, जनकपुर के एगो समस्या से जे ओ दूर कर ले, दीर्घकालीन समस्या जेकर ओ अपन मैनिफेस्टो में वाचा करके आयल, एगो समस्या हमरा गिनबा देबे, हम मॉडल खबर के माध्यम हुनका चुनौती दै छी कि एहिसँ ओ जनकपुरके निजात दिएलखिन। एगो दीर्घकालीन समस्या, चाहे सर सफाइ होय, चाहे विद्युतीकरण होय, चाहे जाम होय, चाहे मच्छर होय, चाहे मतलब विभिन्न तरीका से, चाहे शिक्षा होय, स्वास्थ्य होय, है ना, जनकपुर अंचल अस्पताल के होय, जानकी मंदिर के इशू, एको गो जो विभिन्न इशू सब पर, डंपिंग साइट के इशू होय, है ना, एगो एगो समस्या दीर्घकालीन समाधान कर ले तो ठीक है। 2.5 साल के कार्यकाल में हम समस्याग्रस्त जनकपुर से हम ई उपलब्धि करके देखली एगो व्यक्तिगत, हाँ एगो उपलब्धि उनकर छै। अच्छा। नोचा पोखरी के उनका उपलब्धि छै। नोचा पोखरी में सारा विकास बजट उनका गंगा सागर नहीं दिखाई दै है, धनसा सागर नहीं दिखाई दै है, अरगज्जा नहीं दिखाई दै है, जानकी मंदिर नहीं दिखाई दै है, राम मंदिर नहीं दिखाई दै है, संकट मोचन नहीं दिखाई दै है। उनका नजर में जनकपुर भनेको नोचा पोखरी, खाली नोचा पोखरी।